हमर सबके जे छै से मांग सहितके कि अपने आब एहिमे केना सम्बोधन करल जेतै, एकरा सम्बोधन करल जेतै। यो खास गरी विगत सालदेखि नै यो खारो बाँध अधुरा भएको र त्यहाँ चाहिँ बेल्ही बस्ती विगतको बाढीले टोटली लगभग लगभग झन्डै 150 देखि 200 बिघा जग्गा तपाईँको 2 देखि 3 फिट 4 फिटसम्म बालुवा पुगिसकेको हो र अहिलेसम्म खारोको बाँधको काम सुरु भएको छैन र अहिले पनि भएन भने यसपालि त्यो बस्ती नै सखाप हुने स्थितिमा छ। जोखिम 100% जोखिम त्यो भएको हुनाले आज हामीले यहाँ अल्टिमेटम दिन आएको कि 7 दिनभित्र हाम्रो खारोको बाँध बन्नु पर्यो र 7 दिनभित्र बाँध बनेन भने हामी चरणबद्ध आन्दोलनमा उत्रिनेछौँ र त्यो चरणबद्ध आन्दोलन चाहिँ हामी चक्काजामदेखि लिएर अफिस घेराउदेखि लिएर विभिन्न किसिमका हामी आन्दोलनमा जानेछौँ। त्यसकारण चाहिँ आज हामीले यहाँ चाहिँ खारो कार्यालयले कि हाम्रो माग त्यो खारो बाँध बनेर यो हजारौँ हजार जनताको जुन जान जोखिममा छ त्यो जान जोखिमबाट बचाउनु पर्यो। अब अच्छा कते दिन से निर्माण काम ठप्प नहि भेल छै कि केना छै? निर्माण चिरला कारण से, मगर बेलही जिसन जाके बालू भरि गेलै। बेलहियोमे नहि भरतियै, अगर वही समयमे कुछ काज भऽ गेल रहितियै तो पानी नीचा जाइतियै सीधा। ओहि समयमे नहि करऽ देलकै काज। डायरेक्टर साहबके जमीन ज़्यादा पड़ला कारण से ओकरा सब कनि स्लो केलकै। ओहि समयमे समिति गठनोमे कनि ढिलो भेलै। बादमे ओ सब कहऽ लगलै जे हमरा सब एक्सकावेटरसँ काज नहि करब, नहि हैत नाफा, किछु नहि, हमरा सबके बचत उल्टा घर घाटा भऽ जायत। तेहन तेहन गपशप भेलै बादमे, जे कारणसँ बाँध नहि बनलै बेलहीके। जे काज भेल छै ओकरो पेमेंट हमसब नहि कए सकलियै एखन तक। क्या रीजन? एकदम न्यून बजट 5.5 करोड़ टका जब खाड़ोके लागि छुटायल छलै, जे 5.5 करोड़मे अहाँके ऑलरेडी 3टा ठेका चलि रहल छै। 2टा इंडियन पार्टके ठेका, एकटा जे छै से 12 नम्बर पैकेज, आ इंडियन पार्टके एकटा उपभोक्तोवला ठेका छलै। 4टा ठेका चलै छलै। ओ 4टा ठेकामे जम्मा 5.5 करोड़, जबकि टोटल पैसाके हिसाब देखबै तऽ 12 करोड़सँ ऊपरके हिसाब ठेका। सरकार पैसा नहि देलकै, 5.5 करोड़ मात्र देलकै। अखनियो गेल छलियै हमसब 3 हफ्ता पहिले, 3 हफ्ता रहि गेल इंजीनियर साहब पूरा टीमेके लए कऽ गेल छलियै ऑफिसे, जे काम केही छैन, केही पैसा दिनुभयो भने हामी बेलही कमसे कम बन्द गर्छौँ। त्यो बन्द गऱ्यो भने इन्डियातिर सेफली प्यासेज हुन्छ खाँडोको पानी। हाम्रो टेन्सन केही दिनका लागि भए पनि पक्का बनाइन्जेलका लागि चाहिँ टर्छ हाम्रो समस्या। हेरौँ न, हेरौँ न, अब चैत 15 पछि कति पैसा आउँछ, के हुन्छ। बाँडफाँडमा चुनाव नभएको खण्डमा पैसा बाँडफाँड गरौँला, पैसा बाँडफाँड हुँदाखेरि तपाईँहरूलाई कति पर्छ। मतलब मौखिक आश्वासन मात्रै अखनियो तक, कोनो क्लिन विजन नहि। कतना बेर डीजीओ सचिवके रिक्वेस्ट के लिए आयल छली सुनसरी मोरङ सब घुमैके लागि जे एक बेर सर कनि देरके लागि 5 मिनट बेलही भिजिट करियल जाउ, नहि आबै लए चाहलकै। तऽ राज्यके सोचो कनि डिफरेंट छै कि अपना सबसँ, साँच कहबै तऽ इएह चीज सब दोसर जगह भेल रहितै तऽ गृहमंत्री प्रधानमंत्री सब आबिके देखतै, बाप रे बाढ़िले विनाश करै छै। बेलही एलै नहि एलै कोइ देखै लए। विभागके एकटा डी आयल छलै, जाहिठाम पहिलुका हाकिम साहब छल विष्णुदेव यादव, हाँ ओ आयल छथिन, एक बेर देखलियै सब चीज जाके रिपोर्ट देलकै। ओहोमे कोनो कार्रवाइ नहि है। छै कथी पॉलिटिकल will बहुत जरूरी छै, राजनीतिक इच्छा शक्ति कहै छै ने अपना सब, बहुते ज़्यादा जरूरी छै कोनो भी निर्माण कार्यके लागि, विकासके लागि। अपना सबके एहि क्षेत्रके पॉलिटिकल लीडर